हेलो तऽ दूध पियो तऽ। अखने खाना खेने रही हम, नहि ये पेट में जगह माँ। पियो चुपचाप, केहन माय तार जकाँ बना के भेजलकनि हन। पियथ, काजू बादाम देल छै, मिक्स कए के पियथ। गोर लागै छी। है कते दिनका कहलियनि हँ, सबके गोर नहि लागल करत। पप्पा की छलखिन लागि गेल। अक्कल डाइन छै ओ, तें ने कहै छियनि। अहूँ बतेलकै नहि ने तऽ पता नहि रहै। अगला बेर से नहि लगबै ककरो अहाँके बिना पूछे। ठीक, बैसू थोड़ा बादमे। छी नाश्ता लगाइन तऽ झाजी लग। नहि नहि, अखन नहि लगबै के जरूरत यऽ। है खाय पड़तनि, सुबह लोक एनाही खाइ छै सासुर मे। माँ अखन एते भोर भोर के खेतै? बाहरो नहि खाइ छलियै जॉब पर जाइ से पहिले। बाहर नहि खाइ छै लोक, सासुर मे खाओ तहने ने मोटेथिन। देखै छथिन केहन लागै छनि शरीर। ठीक छै। जय जय सुनू ना, देखियौ कनि माँ बाथरूम लग सटलखिन लागल यऽ। देखियौ ने कनि एक बेर माँ हटलखिन तऽ हमरा कह। हँ हँ हँ, केओ एतो एक बेर खाना के लिए पूछे तो कि खाना खेलखिन झाजी, खाना खेलखिन कि? अरे परेशान भऽ गेल छौ भाई, पेट निकलि गेल बाहर। मोटका मोटका कहबो तू सब हमरा। हमर जे साउस छौ कतौ से घुमि के एतौ, एक गिलास दूध एक गिलास पानि किछु ने किछु दैते रहतौ। अते बाजै छथिन, अते बाजै छथिन की कहू। कखनो पातर भऽ गेलहुँ, कखनो अहाँके माय खाना नहि देलक, कखनो किछो कखनो किछो। माँ के तऽ शिकायत 100 शिकायत छै। माँ के कहबै माय मारि भऽ जेतै एतऽ। ऊपरसँ नहेलियो नहि 4 दिन से, यार बदबू आबि रहल यऽ। हँ भौजी साहब के मिलियन सब बढ़िआँ, रोड सब तऽ बड़ बढ़िआँ छै। राखै छी, केओ आबि गेलै। हँ। सावर सावर सुरतिया।